ने हँ खाना पीना नहि बनलै काम नहि करबै हम हँ बर्तन धोइके छै कपड़ा धोइके छै थोड़े ने। देखा देखा 20 दिन करी एकरा हटा के रखू नहीं रखू ओकरा कोरा में किया रखै छी फेंक नहीं दो तो भाई। कोरा मे रखबै तऽ कतऽ रखबै कहू बच्चा छै तऽ बच्चा देखिए के हमरा छाइक चलि जाए ए मिर्गियो उठि चलि जाए जाइ छै। बता बता। देखिए कऽ। ओना के हमर शौक सुकारत छल सब नाश कऽ देलक जन्म लेलक आ तभिए से हमर मूड घसकल। की मूड घसकल छन हँ लोक बेटा या बेटी ये दुइये टा चीज होइ छै तऽ जे होइ छलै है, हमरा किस्मत लेकिन से भेटलै। शौक एगो शौक मन मे राहत होइ जके हाँ। से पानी फेर हिनका शौक से थोड़े ने होइतै हँ हमरा शौक से जे भगवान देलखिन से ए, भेलै। हमारो नहीं तो भगवान से दुआ करें कहिया बेटी हुआ बेटी हुआ। तीन भाई चार भाई छी चार भाई कनि छी होइ तऽ छल चारू में कनि खाली घुमा बेटे दियै, लऽ जाइए हमरा हरिहर खुद घड़ी। बेटा तीन गो बेटा। हँ तऽ हैं? हमरा सोचली बेटे नहीं जाय। बेटी ठीक छै भेल ने? पोती हो पोती हो सेहो पोता चलो फेंक दियौ ना, फेंक फेंक दै दियौ। छियै, हिनका कहला से फेंक दै छियै। देखै छौ? हिनका हिनकर माय फेंक देलकन हँ। ये तऽ वएह तऽ बता रहल छी वएह तऽ बतबै छी। सुत बौआ सुत। पोती रहिते तऽ आइ एकदम आजन बाजन भऽ जेतै हाँ। धूम धड़क्का कर आ जब बेटा भेलै बुझियौ बुढ़वा के सर झुकि गेलै। हँ हिनका ठीक सर गेलै। झुकि जाइ छै, ठीक छै हिनकर ए, सर हम झुकि चाहै गेल छियै ने, लक्ष्मी सर घर में झुकाइए के रहिते चलू। घर आर उन्नत कर बेटा बेटा गुदा नहि देख तऽ छियै बुढ़बो के तीन गो जेना बेटा ई एगो हिनकर बेटा नहि गुदानै छन तेनाही ई एक रत्ती बच्चा एखन छै, तऽ एकर बारेमे केना सोचि लेलखिन? ये हँ? अहाँके अभी की पता करतै, नहीं करतै, चलत एकर नहीं एखन चलत। बहुते टाइम छै, ठीक छै जब ने? तो होत है तब देख नहीं छियै हमर बड़ किया मैथिली के हाँ। अहाँ ने करी ठीक छी आ ठीक की रह बात मानती तब ने। हँ तऽ नहि ठीक छी ने जाउ ई जाउ हेतऽ सब ठीक छै ने दिमाग हमर नहि हम खराब कतऽ करू। चलियै? हम हमर कतऽ बच्चा अपने कानऽ चलियै? लागल। अकरा अकरा कतऽ धऽ दियौ? हे काटि अकरा दियौ, कतऽ धऽ ठीक छै ने चल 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 बा चल घर चल दियौ? देखै छऽ? देखै छऽ? कौन को बुढ़वा के बात नहीं सुने है अब बुढ़वा अकेले नाचत रहे है आ दिमाग के खराब के हँ तऽ एना तक बता, अकेले ना एना तक मरि जेती ठीक छै ने मरि जेती एक दिन। जहर तोहरा थर जहर तहर टेंशन खत्म रह। ककरा जहर दऽ दियै हिनका दऽ दियौन छौड़ा हिनका दऽ दियौन जहर छौड़ा के- कथी साथ दऽ देबै कथीक साथ मे हँ हमरा दे हँ हिनका देबै केहन आब भऽ गेल? हिनके दिअ पड़त ठीक छै ने खाली जहिया से अपने हमर खा के मरि जा। जहिया से हमर बेटा जन्मल हँ तहिया से घर में हमेशा ई नाटक की करैत रहै बुढ़वा छै। पहिलु की कहै छलै कि की पोती कहै छै चाही हमरा हाथ पोती में छलै जे हम गड़ि कऽ तखन बेटी बना लेतियै हँ हमरा हँ हाथ में आ छलै नहि छलै ने हकरा हटाउ फुटली नजर नहि सुहाय। हिनका कहले से हटा देलियै ई कहलखिन हम हटा देलियै हटेबे कर ठीक छै आ ने नहि हटेबे तऽ बुढ़वा अगर अकेला में पड़लै चापबै गर्दन ककरा खत्म। ककरा ककरा बाप में एते गम खत्म। छै जे हमर बेटा के गर्दन चपतै बोल- एकरा हम बुढ़वा, बाप देख से लेबै। मिला देबै ओकरा नौ नौ फुटली से नजर भेंट जब करा नहीं सुहाय ठीक छै तऽ ने? खत्म है साफे कर। हँ तऽ ई जाओ ई खत्म भऽ जाओ अपने फांसी लगा कऽ मरि जाओ। अहाँ किया खत्म हो हम खाओ हम हो। हँ ई हो नहीं। ई हो हम हो की कहू ये बेटी रहे है तऽ अनाय जनाय सब बनल किया रहे। तऽ और जे पुतोह सब बेटा छन तऽ किया ने मारि देलखिन मारि देलखिन ने जाकऽ वएह हँ? तऽ कहै छी मारि हम देलखिन बात ने तऽ जाकऽ। बुझबै तब ने सबके हमरा सब भैयारियों के शौक कि बेटी नहीं भेल हँ तऽ मारि देलखिन देखै छी ने खाली पोता पोता सबके। पोता बाप पोता रहे। हँ तऽ जाय लोक देख पेट में हेतै सएह हेतै ने हमरा लेल देखै छियै बेटी होइया गंजन? बेटा सब एके। बेटी रहे है तऽ आग भात करे है सेवा पानी हँ, करे सब है हिनके बेटा सबसँ ने कुकर्मी नहि भऽ जाइ छै बुझलखिन जे ये हिनकर हम बेटा सब कुकर्मी गाँव में देख लियौ ने जकर जकर छै ने? बेटा पुतोह है देखियौ गंजन हँ। आ जकरा बेटी है देखियौ दंदन ज्यादा ई तऽ ज्यादा सोचै छथिन ने दंदन आई। अंतर्यामी छथिन छेबे जे अखन छै। एक साल दू ये, साल के बच्चा के की हेतै एक साल करतै, की नहि हम करतै, 5 साल अपने- पहिले के सोचै छी। हँ तैं दुआरे अपना बारे में नहि सोचलै अपने जन्मेलखिन जे तऽ सोचि गंजन कऽ होत ने जन्मेलखिन गंजन हँ? तब बुझबै कि बुढ़वा हँ, की तऽ कहै अपने जे छलै जन्मेलखिन तखन सोचि कऽ जन्माबै किया की बेटा कहै? जन्मेलै की को कहा तऽ बुल द घरे की भेल बाबू होत कथी होत हमरा मिर्गी मिर्गी उठे हो डॉक्टर उक्टर लगा पहले कथी भेल किछु कहलक क्यों तोरा नहीं जब पूछै छी कि बुढ़वा के हमरा बेटा देख के मिर्गी उठे है हटा ने रे कतौ फेंक दी दवाई अनाथालय में जा कतौ फेंक दी हौ, संतान के केना फेंक दिया हौ? संतान रोज के ई रोज तो बुझी ड्रामा केना रहै कि छै बुढ़वा गलती करके तोरा आर के रख ले तीन भैया छै ने शौक नहीं लगो कि बहिन छै बहिन हो हौ, नहीं हो बेटा हेतै कि बेटी हेतै ई अपना हाथ में रहै छै हैं? हाँ अपना हाथ में रहे नसीब रहे बुझी बुढ़बो के चढ़ले नसीब तोरो जड़ हाँ तोरो जड़ हाँ तऽ जेहने तू छला तेना हम भेलियै हैं? अब ओकरा चक्कर में तोहर बहु 20,000 हमरा बेइज्जत करे आ जबकि बुढ़वा उचित बात कहे उचित कहे हाँ तू है उचित बात कहै छ बाकी तऽ सब बेवकूफ छै सब छेबे बेवकूफ छेबे छै। समझदार रहता ने समझदार रहता ने करती वाला बात। आदमी जेना बात रोज के रोज ड्रामा करै छह। नहीं नहीं, हमरा से मेल ड्रामा चलि जाउ दोसर बेटा। चाहै छी बुढ़वा ड्रामा नहि करे, हटा दइ नानी गाँव में एकरा दइ। लाज नहि लाज लाज नहि ना, ना, जा ना, जा। तखन अहाँ एहि बापके रखने छियै, खुआबै छियै, पियाबै बढ़िया। छियै? बस भल नहीं तखन खुआबै रे। छियै। एनाहिते एनाहिते जब तोरो बेटा के बहू हेतो तब बुझिहे, तब बुढ़वा अपने वाला बुझि लेबै आदत हमर तोरो बेटाके की बहू। हेतै नहि हेतै कि बाप की अपने कहै बुझि छै। लेबै। ठीक रे छै ने? हम कोनो खराब बात नहि कहै छी, खराब बात नहि कहै छियौ, बुझली? जहिया से ई भेलै हँ तहिया से घरमे इएह सब। घर में जे छै तऽ ना, जब बुझै छियै कि बुढ़वा इएह खातिर ड्रामा केने है तऽ काले कंटक के हटा दे। हाँ, तऽ सबसँ बड़का काज तू छह। हिनका हम हटा छियै। दहो, सबसँ बड़का हिनका काज। हटा दहो। दुनू दुनू प्राणी मिलके बुढ़वा के दे। हम केला मारी, हम केला मारी, जा जा, हमरा खा मर जे, जा तोरा ना भेज। तू मर जो रे सुने। हम केला मारब हैं? मारि देती रो सोही घर में तोरो देखै मुंह छी। चटा के तो ठीक एक बुढ़वा तो बड़ ई अथी नौबत भऽ गेलै, नहीं। दिमाग तोर माय बाप उतरि तोरा जाइ। मारि देतौ ना तहन आई नौबत नहीं देखब। देख रे तोर दुनू भैयारी हमरा भगेने, अब तहु तेहने कर बुढ़वा। चाहले हम करै छह। चाय चाहले हमर करै चाय छह। खराब है। हैं? उचित कहे में हमर चाय खराब। बेटा भऽ गेलै तऽ एकरा जे छै लकवा धऽ लै छै हैं? लाकवा लोक तोरा देखै किया छै नहि बेटा दुआरे लोक अथी भेल ये अहाँ तऽ बजबे नहि करू, अहाँ तऽ बजबे नहि करू, मूड किया से नहि नहि बाजब? चाही। किया नहि किया बाजब? नहि हँ, ई किछु व्यवस्था हम नहि की बाजब। बोली हमरा। बात बता बता, तोरा बेटा बेटी में की अंतर बुझाइ छै हैं? बता बता। सएह कनि जब बुझै कहियौ। छी ने अंत देख ने होइयो लॉल नहि रे, सब हमरा सिखबे चल रहल रे। की कहियो फेर हम?